के चलत ट्रैक्टर आइ कहै छी बंदे कऽ दिअ। ओहि टोलमे ओकरा के जब जोति देने है, अखन तक पाइ नहि देने है। ओहि टोलमे ओकरा के जे जोतने है, ओहो पैसा अखन तक नहि देने है। आ जाहि साइड पर लऽ जाइ ट्रैक्टर के, पेड़ दैत रही ट्रैक्टर के, बढ़िया जकाँ चलायब से होबे नहि करै है। भैया रे, ए अर्जुन रो, एनी आना। ओ कैला एना ई मरखा करियो? ऊ ओहने काका के बरखा है। एनी आना, कथी ऊ पन्नी में? सर, हम तऽ कहली हमरा आइ उड़ा देतै। लो, एक गोरा के मारे देने रही भैंसी। देखी छो केना दुन तकिया चिरतौ ने, हफै मानते है। ए कह न, कथी भेल? कथी हुए में? देखाइ नहीं हो, गम गम करी कनी माउस। अरे माउस हो? नहीं, तोहर बाऊ हो, अकचकाइ छकेला हो। आइ रहो, कहियो ने तो माउस लऽ जाइ छली घरे, तोर भैया लऽ जाइ छलु, आ तू अखन लऽ जाइ छी तऽ अकचकायब नहि हम? ओते अकचका नहि, आब हमर भैया नहि, हम अपना घर के हम अपने हैंडल करै छियै। हम भिन्न भऽ गेलियै। आँय, भिन्न भऽ गेलियै? हाँ। रे सार, झूठ बजै छ तू। झूठ नहीं बजै छ डमरू। आइए भेल अभी ने, आइए राति से अइलके खाना बनऽ लगतै हमरा सबके, ओहि दुआरे 2 किलो लऽ लेली, कहली आइ चापि देबै सार के। अच्छा ठीके है, भिन्न भेलै तऽ कोई बात नहि। हाँ। लेकिन हमरा पार्टी देबऽ पड़तू। पार्टी? हाँ हाँ, तोरा देबो हम पार्टी। आ कहलिए सुन ना, कनी दिन में हमर बुद्धि घटे वाला है, खत्म भऽ जेतै। हाँ। तऽ जब भी हमरा कम भऽ जेतै, तभी हम चलि एबो तोरा ला। हँ, तोरा तऽ हम बुद्धि दैते रहै छौ, नहि देखैत रहै छियै। हाँ। लेकिन भिन्न जे भेलही यऽ तऽ केहन भिन्न भेलही यऽ? केहन भिन्न? भिन्न दू किसिम के होइ है। एगो फाट कऽ लै है, क्लियरे कऽ लै है बढ़िया जकाँ, आ एगो भिन्न होइ है जे चूल्ही बंद ऊ बनेलक, नहीं तू बनेबे। दुनू है। कहलकै या हमर भैया, बोलू जेते चीज फाट के हो, लिए के हो, चारि आदमी के ला। तऽ हम कहलिए पहिने मांस खा लै छियै, तब काल्हि फटवा लेबै। सार कहीं के बढ़िया जकाँ क्लियरे कऽ ले, बढ़िया हो। एना सार देखै छी रूपचनमा कते चलाक है। कहूँ ससुरारि के नाम पर जमीन कहूँ कऽ देलक तऽ लैत रहे है, जे बुझि जाओ। हाँ हो, बात तऽ सही कहै छ। तऽ केना करू हम? अथी करबे, काल्हि कहलको ने तऽ काल्हे क्लियर करवा ले। फोन परसू तरसू के बात नहीं कही। हाँ, सही बात कहलो हो। ओहि दुआरे हम कहै छियै हमरा बुद्धि कम है, आ जखन तक हमरा बुद्धि कम होतै, तखन तक हमरा दी है। अच्छा होते देबो, लेकिन हमरा दिहे माउस, जे बुझि जाओ। है, मांस नहीं लाना हो, तोहर भाव खेतो, छुआइल खेबो। ए सर, माउस कहूँ छुआइ है? चारि पीस अलगे से धऽ लिअ बाटी में। देखो तऽ, जब जे भूजते या धोते तऽ हाथ से छुअते नहीं। दू सर, कहे न खियाबे के मन नहीं है। ओ खियाबे के मन है, लेकिन ई छुआ जतै। हम तोरा होटले में खिया देबो। होटल में खेबी ने? हाँ, खसी के मांस वाला बिरयानी खैने छ? उ नहीं खेने छियो। एक औरी के भाते रहतो। ए, आता से एता तक लटकल अच्छा। रहतो। ठीक है, हो ना है तो कहिया खिया देबी? आ, रुका ना, सबर कर ना, सबर के फल मीठा हो। आ, काम के ठिका लऽ लेने छी, बुझले? हाँ। तऽ काम करऽ पड़तौ ओहि साइड पर। ए, केहन बात कहै छौ? काम नहीं करबे तऽ हो, आब तऽ भिन्न भऽ गेली, आब सार के दिन राति कमेबै। अच्छा ठीक है, ले जो। ला। ले। बहुते कोबी लऽ लेला है, केना देलको? 100 रुपया में 10 किलो देलकै माई ये। आई हे, तो ओते के तरकारी करबो हो तीने गोरा में? माई, तरकारी लागी थोड़े, सुखटी सुखवा लागी कटै छी तऽ। की हमर नाम ले हबे? देखी तऽ, एकर नाम लेलियै माई आइ। आई हे, कहाँ कोई नाम लेलको है? देखी, अखन तऽ सुखटी नहीं कहलकै गा। ए, वही कोबी के सुखरी सुखते, वही के कहलकै या। तऽ से है, हमरा सुखटी कहे वाली के तऽ बीचे बीचे उदार देबे हम बत्ती लेखा। झगड़ा करला कन्न कन्न करैत रहू। देखियौ ने, छमकी के छमकै सिद्ध। हे कन्या, तू अपन काम कर, ओकर लट की है, वो चल दे ओकर। हम तऽ अपने काम करै छी। आब लोग कुछ सामानो के नाम लेतै, ओते हमरे भाई के नाम है, हमरे भाई के नाम है, हमरे नाम है। सुखटी पुरवा लिया। माइये, माउस ल पहिले बुझाइए। कुछो लका ले, तोरा कोन काम हो? तो खाय बस। हम का खाइब? हम कोनो खैनी नहीं छी से। केकरो खाय ताय के मन हो तऽ मन में के बात मने में राख ले कर, सुगंधो नहीं जाए वाला हो नाक में। सुखटी पुरवा लिया, सार बेटी मर गेले घर में। कथी मन बनाइ छी? ओनी कथा छले गई? चूल्ही घर में छलियै। अच्छा ले ले, जल्दी आदि लहसुन सब छिल। आ सुन, कथी कहै छु, मांस जब बनै है तो 1 ग्राम नहीं गमक बाहर उड़क चाहिए। होते, आ जहिना कहबै तहिना बनबै। हाँ, कोई कोई नाक फलका के बैठल अजरा पजरा में। हम देखै छी, हमरा है नजर। देखियो माई, देखियो केना बात फेंक फेंक के बजी है। दू तोरी के उ कतनो बात फेंकी त तोरा कोन मतलब हो? कोनो कथी जाइ छौ? एने आब भीतरे भीतरे गुदुर गुदुर करते कि बुझलावे में जब दूगो चाप दै छले से त आब नहीं मिले वाला। गाना आ जुआ लगे तू जुआ ना। जाइ छी आ कहली चलू ना चूल्ही घर में बनाओ कि बाड़ी में बनाओ जाके। दवाई जो टॉयलेट में बनी है। केना बजी निम्मन से पूछी तो किचन नहीं गाय अब वो में घर लगा के बनी है। होते आ सुनू ना कथी कहै छी, दुकान में से जाके चूड़ा ल न जाओ आधा किलो। गे गे चूरेसन के मुंह भ गेला चूड़ा खाय छे भात नहीं पचियो। ये भात खेबी रस वाला जोरे नहीं चूड़ा जोरे कनका भूजल वाला मांस खैतिए। ए भुजौटा जोरे चूड़ा खेबै त एना के कहू ना। तो नीक से आगे कहै छी त अहाँ हमर बात नहीं बुझैत रहै छी। आब हम केकर बात बुझब, कोन सार बेटी के बात बुझब? मैं तोरा हम नहीं कहलू, आब जे छे से अही छी, जाउ न बनाउ गने। ठीक है होते सुगा पर अभी पिंजरा में धऽ कऽ। आब हमरा सबके कोन लेना देना, अपन कोबिया खाय कोई मांस खैती त गोभी खाओ जो ना खैहे मांस के बुद्धि। कहाँ मन में कनको बेरा समाय के पूछ ली माय के खा लेता। ई निपनिया है ओते खियलिए पियलिए ओकरा आँख में पानी है। पानी रहती त पूछबे करती अहाँ के नहीं। मुत के आँख धो लेने है की तू समझबह निपनिया के। छोड़ दू माय नहीं बाजू कुछ करो दुनू प्राणी, हम चुप छी नहीं हम चुप रहू केला कहते कि जटकी में गेल त सिखा देलकै। तोरा सन लक्षण कनको पकड़ लेते त पकड़े नहीं लेते, गोर बंद की है वो। हमरा सन लक्षण कहिया होते, हमरा सन जे दिन भ जेतै दिन तार टांडा करत माथा पर, से बात बुझलू हम ई चीज सही कहै छी। आब करते नहीं वही छौरा अर्जुन माँ के सिखाते पढ़ाते आ सब ढौआ नहिरा पठाते कमा क। कतौ पठबो एकर जेटका बेटा तोरा नहीं करही नहीं। हमर जेटका बेटा कैला करत आ जेटका बेटा जे दिन करते नहीं ते दिन घर छोड़ के चल जबै। से त कहियो नहीं हम होय देबै, एकर बेटा कहियो ना करते नहीं आ जाबे हम छी ने ताबे अहाँ के घर से हम कतौ नहीं जाय देब। हम कमा के खियाएब अहाँ के बेटा नहीं खियाएब त। हां बुझली तू छोड़ दहो ना हम काटे छियो लाबा। नहीं काटू ना आके हाथ थरथराइत रहे हाथ उठ कटा जाय त। तू कते ख्याल करे चाहू देखो त केना कका एते मांस लगल या कहत ल जाय दियो जे है मुंह में खैती ने ऊपर वाला देखे है मतार बाप के कुह कहबे एक दिन अपनो कुह कहते छोड़ न दियो। हे ओना नहीं कह बेटा है की करबह ला हम बकरी ठोक कहियो तो जाओ ठोक आओ बकरी बेटा हब आई सब रख दियो बकरी ला राख देबे हम चरा के लाओ तब खिया देबे। फेंक दै छह नहीं फेंकबे हम आब बेटे है नहीं लायक मतार के ममता कहूं हटते बेटा पस से कतबो बदमाशी करते तैयो बेटा सब बुझे तब ने। केहन हमर बेटा भ गेल नालायक से मांस लेलक आ एको गो बुट्टी जे कहती मतारी के दऽ दितियै से कनिका हम चाटि लेती तऽ हमर मन बुझि जाइत। हे भगवान एहन बेटा नहीं केकरो दियौ, हम अपने कनिया के कहै छियै कहूँ आनि देती हमर जेठका बेटा। कनिया कते सुरता हमरा माउस पर लागल हब, एहन मन कैला देला भगवान। कनिया जेठकी कनिया हाँ एनी आबह ना। कथी कहै छी? कहलियो कहियो कि नहीं कहियो? कहू ने कथी कहै छी? किनका अर्जुनमा से मांस मंगा देबा बड्ड मन लागल हब। एहने काम करै छी हम ये माय, केना हम ओकरा संग के मांस मांग के खिया दू? हे बड्ड मन लागल हब, देखो त मांस ललके खैलके आ एको गो बुट्टी जे हमरा दीत। त आब बुझियो ने केहन बेटा हब। आय हम मांग तांग वाला काम नहीं करब, अहाँ के खाए के मन है ने? हाँ खाए के त मन हब, तही दुआरे कहै छु किनका मांगला ना। हम कहली ना हम नहीं जाए मांग तांग बुझली, अहाँ के बड़ खाए के मन है आब दिउ झटका बेटा के हम कहवाइन दिया लागी। हाँ तो वो तो जेठके बेटा वो तो हमारे बेटा है ने। तो कथी कहै छी हमरा? मांगला। हम नहीं मांगिए, हम ओहन काम नहीं करै छी, ओकर बहुत चाटा बात हमरा कहत ओने काम दे चम करऽ लागी। तो तो नहीं मांगबा तो हम अपने जाइ छी मांग लिअ होतै ना? तो जा ना जब मांगू देत लोल धिपा के खा लेब, हमरा कथी सुनबै छी? अहाँ के तो जीव आरो काबू में नहीं हब। जइयो जाओ न जाओ देत त खा लेब, जा बूढ़ पुरान छी कथी करब जा तल्ला बड़ हाथ के जू है अपने बुढ़िया के ओकर बहुते हनी से त हबे करी। जाओ न कहबे के लिए साँझ में लाइब देबी त 2 मिनट रुकते त नहीं होते अइबे करती हमर घर वाला नहीं। अर्जुन बेटा अर्जुन सुतले है कनिया रे बेटा अर्जुन आय सुतले छले अभी कथी भेलौ कहलियो कथी रात के मांस निंगैत गेल माउस हाँ हाँ झूठ बजै छै चिते होतो गे बुढ़िया राइते पूरा खा लेलियै हड्डी रही उबरल तऽ ओहो ई खा लेलकै देखी न कड़ाही में 2 किलो मांस रहो तो केना दुए प्राणी राते भर में खा ले भर रात खाते रहले हाँ तऽ कथी भरि राति कहाँ सुतल छी से ओहो हम एक पुआ मात्रे खैली सब तऽ इहे खेलकै रसो उसो बाकी न हो गे कि खाई के मन हो तऽ जो ने बड़का भैया के कही आब तऽ बड़का में छै ने तू कर कर करे है कथी भेलै कथू नहीं भेले कहलियो हम मांस न हो मांस मांस निंगाट गेल के धैले रहतै हे केना 2 किलो मांस दुनू गोरा खा लेला भरि दुनू राति प्राणी 2 किलो खाय चाहे 4 किलो खाय। अहाँके ताहि दिनमे कहली केकरा में रहब तऽ अहाँके जटकिया में रहब तऽ मांस आन के नहि खिबैया। ये माय नहीं है तब ना कहियो नहीं है जेकरा में छै जो ना ओकरा में खइहे ओकरे खोखर के खइहे जो ना। अरे हम ने तोरा एते पटबाल कैने छियौ। कइने छै लेकिन आब तू हमरा में नहीं छै। जाउ ना कथी है थुथुर लगा रहल छी। हाँ हम थुथुर भऽ गेली कुत्तुर भऽ गेली आ तोहर बहू बड़ चिकन भऽ गेलो। एतने टाके रहे तऽ लोग घरे दालि मारि के तीमन मांगि के भात मांगि के खिएलियौ मुँह के तऽ तू बिसरि गेले। हे तऽ खियने छियै नहि तऽ हमरो घरवाला अहाँके कुमारा बहुत कमा के खियने हब बुझली नहि। गे माय जो ना जेकरा में छै तेकरा में जो ना कैला दिमाग खराब कर छै भरे भरे। जनतियो तू एहन बेटा होय बे चंडाल सोयरी घर में एते नून चटा देतियो मारि देतियो। भेलै हे हम भाषा भर भरे नहि बाजो यार के बुझली नहि जाओ जटकिया कहबै जमन है से तरुआ भौरा छानि छानि के खियाई कला ये भरे भरे दिमाग खराब कर। है चुप रह चल मुंह लगता लगे छै भोर। दिमाग खराब हो जो जो ना बहुत सेवा कले लगा ले पट लगा ले भगवान के पट। केना मन बुझाय देलक कुटिया सब पीस सब बड़का बड़का खैली खैली पीस बड़का हड्डी वाला चुसली हड्डी देखिए नहीं कौन कैलिए त नहीं कैलिए जा हमरा नहीं कह का तू। हम आगे कहै छी हम आगे कथी कहलियै आइ तऽ जटका बेटा तऽ लऽ के आइ ताइ कैला गेलै ओकरा समांग कते ढकिया के बात कहि देलक आ भोरे पर आते हबे करी एक नंबर के उ दुनू परानी। कनिया एतबे टाके रहे बेटा आ कहियो हम नीचा में नहीं धली जत्ता तत्ता कोरा में ल के काम करी टॉयलेट में जाए बच्चा के काने नहीं तैया हम ओकरा बिराने नहीं समझली लेकिन अभी उ बियाह क के अलै तो बहू के अपन समझे छै आ मतार बाप के बिरान बना देलकै। ये माय अहाँके उ बेटा बिरान बना देलक ने हमर घर वाला अहाँके अखन तक आन बिरान बुझलक। बुझलती ये दुनू के जेकरा हमरा पर माया है से माया करते नहीं आ उ सब भगवान देखते। छोड़ दियौ निकालू बुझले निकालू अहाँके मांसे खाय के हबे ने अहाँके बेटा के हम फोन कर दै छी लऽ के आयत ओनिये से छोड़ दियौ ना आब सब एके रंग के हाथ के पांच गो और एके रंग है। जाना बनता करेगा ना। जाइ छी अखनी हम दालि भात तरकारी कर दै छियै आ कनिका देर मांस लाबि देब के ओकरा नहि जाब टोक बिना मतलब के राखि नहीं अब नहीं जेबे अब कहियो नहीं अब कान पकड़े के ओने रक्षिनिया के जाब हम टोका ओइ राक्षस के। ए, एगो बात कहू सुप्तीपुर वाले। कथी? माय कोनी है तो हमरा करेजा फटे है। चुप लेकिन नहीं कला के नहीं आ गया हम नहीं छी। हाँ से तो तू छे दुख में साथ देवे। घर वाली कैला होई है घर वाला के टेंशन दिया लागी कि दुख सुख में साथ दिया लागी रही घर वाली। हाँ से बात तो सही है लेकिन माय कोनी तो हमरा केना नहीं केना मन होइए। हे से बात सब छोड़ू ओते टेंशन नहीं करू बुझली नहीं लेकिन कथी कहै छी सुन लेबै माछ तऽ खा लेलियै लेकिन हमरा तरुआ सब खायके मन करी हवे। तरुआ खाए के मन करी हवे। हाँ ये ओहो में एगो दूगो नहीं रंग बिरंग के सब चीज के तरुआ खायके मन करी हवे। ओ भाई तो ढौआ कहाँ है जे खाए। आ काम करने छी तऽ मांगे लागे तऽ नहीं होते। हे भगवान 2 किलो जे रात में ठोसली ही वो कौन भाव घर से लेने छली हम। आये अब नहीं पैसा। कहाँ है आप पैसा? तो जाओ काम में जाओ आ काम करके दिन भर काम करब आ साँझ में पैसा लके आयब तऽ रंग बिरंग के बाजार जाके तरकारी लके आयब आ तरुआ बनेबी बुझली ने हम नहीं जाऊ बुआई काम करे कैला देह हाथ दुखाइए देह हाथ दुखाए घर में रहबै हमरा तरुआ खाए के मन है बुझली ने हमरा देह नहीं जरब बेसी दे भाई देह तऽ जरबै छै तू हमर अखन ते मांस खैले आ आब कहै छी तरुआ खेबै काल्हि कहबै हलुआ खायब कतऽ से हम लबै तऽ खाए के मन है तऽ कथी नहीं कहतै तऽ खाय के मन है तऽ ओते पूर्तियो होइके चाही नहि तऽ कथी कमाई में नहीं कमाई एगो मर्द कमाई तऽ एगो घरवाली के बढ़िया से नहीं खान पीन देबै ए भगवान तऽ कमबै तब ने खबै हाँ तऽ कहै तऽ छी जाउ काम में हम आइ नहि जेबै काल्हि जेबै माथा फटैया हे माथा फटिया नहीं तऽ काम करबै तऽ सब माथा अहाँके ठीक भऽ जायत काम करबै तऽ माथा आराम भऽ जेतै तऽ अच्छा ले ने तऽ जाइ छी कामे करब तऽ माथा हाँ तऽ जाउ बुझली नहीं आ कनि फ्रेश भऽ जाउ भोरे भोरे लेट भऽ गेलै फोन कहते हो डमरू कते लेट कऽ देलह तब जाय पड़तै हौ कतऽ जाइ छै जाइ छी अबै छी खेतमे आशा चल ना काम नहीं है है दिमाग गड़बड़ भऽ गेल कहाँ अखनी काम न है काम है भाई कैला एना बजै छ तू कहने छलो काम है हाँ रे कहने रही एक महीना पहिने जे काम है तऽ कतऽ है तऽ कह ना रे काम रहे सुरेश में आब भऽ गेल ओकर काम सेटिंग ठोका के जब ठिका लेने रहिए ओहि बारी में जे कहने रहिए रे अर्जुन चल काम कर तऽ कथी कही नहीं जेबे नहीं जेबे तऽ आब ठिका लेबै तऽ काम कर है हौ तऽ तैयारी हम भिन भिनौच के काम में लागल अभी चल ना सर काम रहबे नहीं करते तोरा ओनाहिते के कतऽ लऽ कऽ चलियौ है तोरा ले एकेटा काम है कि कते काम है तोरा ला अखिन एको गो काम नहीं बात बुझ बुझले है मार दे भिन भिन आज करवा देला आ आब कहै छौ कामे नहीं तऽ हम कतऽ से बहू के कमा के खियबी हो रे सर हम कहली तोरा भीन हुआ तऽ तू ही आइडिया नहीं देलह तो हम एडिया मात्र देलियौ करले आ भीन अपने भेले ना हाँ गोर लगै छौ चलो न कोनो काम में लगवा दिया हमर घर वाली कहै छलै रंग बिरंगी तरुआ खाय के मन करिया ये तरुआ खियबही या परा खियबही आई जो वनरे मा काम करे आ दीही घर वाली के खैतू मटैतू चलो न कोन काम में कऽ दै छियौ काम हाँ। कुछो नहीं चुपचाप जो नटंकी नहीं कर ए भाई एना केला करै छा हौ हम तोरा पर निर्भर छियौ तू हमरा भगबै छा रे काम नहीं है यार एक तोरा पूजियो गोर लगियो कोनो काम द न दा हाँ काम है एगो जो टॉयलेट साफ करबे जो टॉयलेट जो टॉयलेट साफ करबे केकर टॉयलेट हमर टॉयलेट बहुते लागल है जो न हगबा तू आ साफ करी हम रे सर तो 200 रुपया दो फ्री में थोड़ी कहलो कह दही ई भाई मिस्त्री भऽ के कहाँ दूर हम जाउ टॉयलेट सफा कर कथी हम बेवकूफ छियै बेवकूफ नहीं छै ना तो जो हमरा काम खोज ली नहीं देबो तू काम नहीं देबो अखनी काम एक महीना के बाद देबो अबे ठीके है अतबे पर रह आ जो ना हमरा तऽ भिन करबऽ के छलै आब सार घो आ मर आ बिल्टो हमरा ओहिसँ कोन जरूरी हम जाइ छी अपन काम में ये ये बैठू ना कथी के लिए बैठू ना माय ने कनै छलै कैला कनै छलै माय देखियौ ने राति नहि रहै दुनू प्राणी माउस लै लए तऽ माय गेल छली मांगऽ लागी से हपका के डरा के माय के भगा देलकै ओहि लए कनी तोरी के कैला गेले ओकरा ला मांगेला आय अपना घर में नहीं छले से ओकरा गेले मांगेला तऽ कहाँ माउस हम बनेने छली तऽ अपना घरमे खैते हैं बूढ़ पुरानी मन चलि गेलै तऽ अहाँ कहिती ने जे अबै बेटा आयत तऽ मंगवा देब हम नहि कहलियै हम कहलियै ये माय से अब यहाँ के जेठका बेटा तऽ माउस लाबि देत केला जाइ छी मांगऽ लागी तऽ कनी झूठे फूसे के बैठ कऽ माय कतऽ है घर में माय गए अतिया तऽ बैठ दे जा बैठ ना बैठू ना कैला कनी छ तू हैं हम तोरा अर्जुन के कथी के कमी देलियो बनि कऽ कऽ दूध कऽ कऽ धनिया कऽ कऽ सबके जे खैले से आनि के देलियो जहाँ से भेली तहाँ से आ एक मुट्ठी मांस मांगे गेलियै तऽ दुनू प्राणी हमरा याद पर के ठोंठ लऽ कऽ हमरा भगा देलक तो तोरा कहलियो गे माँ उ भीन बुझि लेलकै भीन भऽ गेल छी हम ता हमर मतार बाप कोई नहीं है बुझली ने हमार कोई नहीं छै सब वीरान भऽ गेल ओकरा लागी तऽ तू कैला जाइ छ ओकरा लग? नहीं जो कुछो खाए के मन करे तो तू हमरा कह कुछो पहना के मन करे तो हमरा कह आ हम नहीं छी घरे तो हमरा बो के कह हाँ बुझली लेकिन वही सार के वही सार बेटी के नहीं कह कैला ओते जोर से बज फेरो झगड़ा करे लागी छोड़ ने दियो ओकरा लागी अर्जुन माकरा के ओकर मतार बाप सब ओकर ओइ बहु है बुझली सर के महारानी है महारानी। टेंशन नहीं कर तू, हम जाइ छी अखिनते चौक पर, अखिनते मुर्गा खेबे कि खस खेबे? जो न जे मनो तू चल ल लिए। तू नहीं कान खींच, तोरा हम कुछो कमी नहीं करबो, तू टेंशन नहीं कर, नहीं कान जा माइक लगा जा। जाओ माइक लगा माउस लाइव दियो ना। हम लाइव लाइव दै छी अखिनते। ओरिया लिअ ना, जाओ घर में। जाओ लहसुन तहसुन जे तू से कर, हम लकैली कान खींच ने घर में, घर में सब खुशी से रह। जे सार के कर के मस्ती मत कर के त कर दही ओकरा, लेकिन तू सब चिंता नहीं रह, हम अइली अखिनते।